डॉक्टर हे देखी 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 की करै छी अहाँ किया है, ई सब करऽ के कोन काज छै अहाँके किया नहि हम नहि करियै? कऽ सकै छियै नहि हमरा बुते ई सब नहि हेतै ये डॉक्टरो कहै छै किछु ने किछु करैत नहि रहऽके हम अखन चाही। डॉक्टरे लगसँ अबै छी हँ डॉक्टर साहब कहलखिन कि देखियौ घंटी काका हँ महीना जेना जेना पूरा हेतै तेना तेना मेहनतके काज नहि करै यै हमरा तऽ जहियासँ ई पता चलल जे अहाँके पेटमे बच्चा अछि मोन एकदमसँ गदगद भऽ गेल मोन होइए जे अहाँ खाली कही कि हमरा ई चीज आनि कऽ दिअ आ हम अहाँके दिखाइ लए हमरा अहाँ किछु नहि खाउ चाही। आ चुपचाप बैठल रहू बस देखियौ बैसल रहबै ओहिसँ किछो नहि होतै आ किछु किछु करैत रहबै ने हाँ। देह फ्री रहतै की अरे बाप रे, की होइया किछु नहि होइ छै देखियौ एहन शरीरमे ने कखनो कखनो कनि टीस मारिए दै छी तऽ की करबै ओहि लेल की कोनो चीज खायके मन करैया कहलियै मारा माछ लऽ लेब हाँ आ काँच इमली जे होत तऽ ओ लऽ लेब की मारा माछ आ काँच इमली हाँ ठीक छै हम अब बाजार जायब ने हाँ। तऽ मारा माछ आ काँच इमली नेने आयब लेकिन अहाँ काज धाज ई सब कनि कम कयल करू। काज कनि मनि बड्ड करऽ आशा पड़तै ने। लगेने छियै बड्ड आशा लगेने छियै काज जे करैत रहबै तऽ धिया पुता होइमे हँ, तऽ करू। ज्यादा तकलीफ नहि होइ छै नहि ना तऽ काज करू ताहि लेल किछु किछु करैत रहै छी लेकिन भारी काज खाली नहि करब ना बुझलियै? भारी केना करबै हँ हँ भारी काज नहि भारी करब। काज ओहन होतै तऽ अहाँके कहब की हमरा तऽ बुझियौ जे हिया हारि देने छलहुँ कि आब हमरा जे छै वंश चलबऽके लेल धियापुता नहि हैत आ माय कहलकै ये की हाँ। जे नहि होतो 2-3 दिन में चले अइहे माय कहलक हँ हाँ पहिला बच्चा छी ने की देखियौ बेसी देर ठाढ़ रह जाइ छी ने ये। से केना दूर हो जाइ सुनू ने हाँ कथी लए जेबै ओहिठाम किया माइएके एहिठाम बजा लिअ ने हम चाहै छियै कि समधियाना में नहि आबऽ चाहै छी ए कथी हेतै आब लोग ओ सब चीज नहि मानै छै हम चाहै छियै कि अहाँके बच्चा हमरा दूरा पर हुए हँ जखन आ, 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 आ करतै ने हँ, तऽ हम कोरामे लिए हँ ओहिठाम केना लेबै हमरा अपने हमरा लाज- नैहरोमे सबके ने सेहनता लागल छी कि लालीके धिया पुता होतै तऽ एतऽ धूमधाम से एकटा कहू तऽ। छठियार करबै हँ बेटा हेतै कि बेटी देखियौ बेटा बेटी भगवानके हाथके चीज छै हम तऽ चाहै छी नीक जकाँ हमर शरीर खाली भऽ जाय आ कहै छी जे बच्चा आ माय दुनू एक रङ्गके रही की बेटा बेटीमे कोनो सुनू फर्क ने छी अहाँ हमरा बूढ़के मनोरथ पूरा केलहुँ हमरा इच्छा अछि कि जे बेटा जे होइतै हँ तऽ पूरा गामके लोकके हम भोज देखियौ करितियै आ बेटीके बियाह होइ छै तऽ लोक खाजा मिठाइ मुँगमा खाइते से- नहि से थकै तऽ छै होइ की छै, आ से तऽ जमा होइ जे अबै छै तऽ 2 किलो मिठाइ लऽ कऽ कते नैन जुड़ाइ छै हमरा बेटिए चाही अच्छा चलू बेटा होइया बेटी हेतै तऽ हमरे ने चलू ठीक छै की कहलियै मारा माछ हँ। आ इमली इमली हँ ठीक छै हम जाइ छी एखने बाजार आ लऽ कऽ लेकिन अहाँ घरमे बैसू घरमे बैसू अहाँ एकोटा ठीक काज ताज छै। नहि करब ठीक सठिया गेलै हन बुढ़वा हे भौजी नहि छै सुनू की कहू ने ये की हम तऽ अपने परेशान छी की भऽ बाबू गेल? के लऽ के अरे हमरा दोकान जाय के छै अरे दोकान किया की आ सामान दोकान- सब छूटि गेल हन? सामान सब सड़ गेल छै भैया घरे नहि छथिन अरे बुझलियै, की बौआ पूछै सब छी, नहि छै, घंटी स्कूल काका गेल नहि छै। है? हाँ अरे घंटी काका तऽ हमरा लगे सबके दिमाग खराब कऽ के रखते की भऽ गेलै से बुढ़ारी में तऽ उ बच्चा जन्माबे है अच्छा हैं? हाँ ओकरा भेलै कनिया हँ? के बच्चा छै होय वाला है हाँ होय वाला बड़का है पेट ओकरा कनिया के जा तऽ बच्चा होय वाला रहतै तऽ बड़का पेट नहि हेतै यौ से अरे कखनो तऽ भेलै, केना ओकरा होय छै? होले तऽ मान लिअ चलते ओकरा एको गो भैलो नहि रहे आँय अच्छा। बुढ़ारी में आके भेले हन आ हमरा बाबू के देखियौ अब देखियौ पुतहु वाला भऽ गेलै आब की हमहूँ एगो जन्मायब देखियौ तब अहाँ कनिया के बच्चा हेतै कि ओ अहाँ माय के बच्चा वएह हेतै बुढ़िया तऽ। पगला गेलै हन, दिमाग अहाँके सठिया उचित लगै है ई बात? ए, उचित केना लागतै सुनू ओकरा तऽ बुढ़ारी में बियाह केलकै हन कनियो नीक भेटलै कम उमर के भेटलै तऽ अपन बच्चा होइ छै जे मने अथी वंश के के रखै वाला हेतै वंश में कुलदीपक केना के हेतै से पहिले कहू दिया केना जरतै ओकरा वंश में आ अहाँ अथी बाबू के तऽ अहाँ छियै अहाँ कनिया के बच्चा हेतै बताउ। कि बुढ़वा बुढ़ारी में घिढारी करे है से कहू इएह तऽ ला पहिले। झगड़ा होइ है आँय? बुझलियै पहिले बाहरो रहै छलै आब कहे हम बाहर नहि जायब हम एगो बच्चा जन्मायब आओर एगो हमरा बेटा हुए देखियौ तऽ लाज नहि होतै यौ जकर हम बच्चा कहलियै, हम जन्मेतै पोता से पोती कहू तऽ खेलाबे के उम्र में तू जेना आँय? करे छ आब हमरा होते पोता पोती हमरा बेटा बेटी खेलैया कहे नहि अब बता पोता हेतै पोती हेतै नाति नाति हमरा तऽ हेतै, सकै से पहिले कहू घंटिए ने। बुढ़वा सिखेने पढ़ेने होते बुझलियै तऽ घंटी बुढ़वा सिखेने पड़तै गाँव घर के संस्कार हीन करतै तऽ सब बुढ़वा बुढ़िया बियाह आ की कहै छै जवनका जवन की अहिना रहतै तऽ अगर कोनो से टाइम कहू ने मिले ना पहिले। कोनो समय में आँय? तो कनी हमरा माय से जाके बात करियो बुझलिए अरे टाइम मिलतै सुनू ना हमरा भेंट हेथिन ना हमरा कहली हन ना तऽ हुनका हम बढ़िया से समझेबै ई बात केना नहि समझेबै बताओ तो से अगर पहिले- एना ओना भऽ गेलै तऽ हम आ एगो मुंह देखाबे लायक रहबै सुनू ना काल्हि भने की कहै छै हमरो साउस कहतै हमरो ससुर कहतै जे हमरो बच्चा है सएह बुझियौ। तऽ ई ठीक काम भेलै से पहिले कहू आँय तहन तऽ हमसब कतऽ जेबै यौ पागल तागल भऽ गेलै ई सब बुढ़वा बुढ़िया सब वएह ना दिमाग खराब है ये आ गाँव कनी घर कहबै में हमरा माय बाबू के गाँव समझा घर में देबै देखियौ एते टा के बात हैत तऽ ओकर नहि अथी रहै छै लेकिन नीक बात के नहि सख लगै छै आ खराब बात एतबो टा के हैत तऽ मतलब- पूरा गाँव हल्ला भऽ जाइ छै बुझलियै परेशान एकर देखौंसी करै छै एक तऽ एकरा सोचबाक चाही जे ई उमरमे कहूँ बाल बच्चा जनमेलकै हन नहि छथिन काका अङ्गनामे काका के छी दीदी जाउ अहाँ केहन छी देखियौ तऽ एक तऽ अहाँके घरवलाके ओते उमर एक्सपायर भेला तऽ ई बुढ़ारीमे आबि कऽ घिढारी करै छै अखन बच्चा भेलै आब हमरा तऽ 3 गो बच्चा छेबे करै आ से हमर मुड़ी मचरा के पता नहि कतऽ ओहि चाहवला दोकान पर केना के कहाँ कहि देलकै हन जे घंटी काका के बच्चा होयवला छै आब एतेक हमरा रातिसँ ततेक घंटी ठठै काका के नहि नहि यऽ बच्चा हुआ वाला छी हमरा बच्चा हुआ वाला छै घंटी काका के कनिया के एना कहतौ ने सुनू ने तऽ घंटी काका के कहलखिन जे बच्चा होयवला छै ओकरा कनिया के तऽ घंटी काका के अखन तऽ सब तऽ नहि कहै छै ओकरा कनिया के बच्चा हिनका होयवला दिक्कत छै की छै हमरा धिया पुता हमरा होनिहारी छै तऽ हमरा दिक्कत इएह यऽ हमरा किया हमरा दिक्कत इएह यऽ जे हमर घरवला टंटा कहै छै जे मौगी तू बच्चा जन्मा आब कहू हमरा बच्चा जन्माबे के उम्र छै हमर घरवाला बूढ़ भऽ गेलै ओकर पहिलकी कनिया उड़हरि गेलै दोसर बियाह हमरा से कलकै तऽ ओकर कुल वंश चलऽ के लेल ओकरा धिया पुता नहि चाही है तऽ चाही तऽ अहाँ अहाँ केहन छलहुँ अहाँके माय केहन छलै जे बुढ़वा से बियाह कऽ है देलक एहन जानमे हमरा से लड़ाई नहि करू से कहि दै छी अंगना में चल के लड़ाई लिअ आब अहाँके घरवाला कहैया धिया पुता जन्मावला अहाँके औकात दिअ तऽ जन्माउ आ नहि तऽ जाउ तऽ लेकिन अहाँके घरवाला सब जगह केला उधिये नहि बोलैया जे हमरा कनिया के बच्चा होय वाला छै हमरा हाँ, कनिया के होयवला बच्चा छै तऽ छै नहि कहतै, आँय? मुड़ी मचरा के रहै छै हिनका अपना शौक बहू पड़ि गेलै हिनका शौक पड़ि गेलै हमरा हाँ, धिया हमरा के शौक पड़ि जेतै नहि कहै गजर छी। खसुआ बुढ़वा के हमरा तऽ बुझाइया जे हम तऽ कहै छै जे हे भगवान पेट के बच्चा पेटे में रहियो फेर कहि दै छियै मने मुँह में सहिए गु कहै राख छी। देबनि मुँह में गु राख देबनि जतेक हमरा ई मारलक हमर हम तऽ घरवला एतबे से कहलियै हमरा ने, मुँह में हम गु एतबे रहै छै। कहलियै ने, लेकिन हमर घर वाला आबै छी तऽ हम अहाँके अंगना में घुस के नहीं बेइज्जत करवा दै छी तऽ देख केना हमरा बेइज्जत हम तऽ पेट ठीक में पकड़ के बच्चा ओते पेटे में रहतै ठीक कर दे पेटक बच्चा नीक पेटे नहि में रहतै होतौ। बुढ़ा तीन गो तीन गो जन्मेने छै उसरी भऽ जेतौ हमर पेट में के देखी केना राम राम कऽ के निकलतै जे धोछिया जलमल गे एते ई बुढ़वा मनसा से हमरा एते दिन पर हमरा धिया पुता भेल आ से देखऽ नहीं चाहैए धोछा धोची से देखियौ तऽ ओकर मनसा कहै छी जन्माबऽ तऽ जन्माबऽ नहि नहि जन्माबऽ के मन छौ अपन सोच तीन गो जन्मेलक तऽ ओकरा नहि ओकरा फटलै तऽ हमरा नहि दिक्कत भेल हमरा एक मैं तो पापा बन गया काका की हाल समाचार बहुत बढ़िया बड बड चिकन बुआ रे हाँ बड चिकन सुनै छै बुढ़ारी में घिढारी करल हन घिढारी हाँ है, कहाँ हम हम घिढारी बियाह तियाह कहाँ के लिए है, बियाह आब आब नहि। बियाह कथी ला करबै बियाह नहि काका हाँ। सुनै छै धिया पुता होय वाला है हाँ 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 एखने सब मन में एकदम लड्डू फूटि रहल छौ बुझलही भोज हेतै ना हाँ बच्चा हेतै ना हाँ। पूरा गाम के भोज देबै हाँ। भोज छोड़ ना बात के बात कनि हमरा डॉट बुझा रहल है तोरा पर कि बच्चा तोहर है कि कहीं दोसर के तऽ नहीं है तऽ सर हे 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 फेर तक फेर हे, मैं फेर एक कलर लाठी छोड़ा, दे- कलर छोड़ा, एक लाठी कलर छोड़ा दे कि ना। नहीं, छोड़ा कि नहीं कलर हाँ नीक बात जे कहै छै तऽ बजला से खराब बजला लगे। बुआ, बजला बुझे। से कथी बजला ठीक है तऽ कहै छै आइ उमर में बुढ़ारी में बच्चा देता कनिया के तोरा से हाँ है कथी भेलै कहलियै हमरा तऽ मे बुरा है, लगै है। कथी भेलै हमरा मे मुंह में दांत ने पेट में आंत ने बाप बने वाला है, बुझि बाप बने गेलियौ वाला है। सब गौआ सब जे छै हमर दुश्मन सब सब से जेल रहल बात नहीं है है कथी कहा भेलै ना कि तोरा- कथी भेलै हमरा तोरा से बच्चा नहीं भेलै दोसर से बच्चा भेलै दोसर से बच्चा लेकिन भेलै। खैर कोई बात नहीं पप्पा तोरे कहत पप्पा तो हमरा नहीं कहते तऽ साला तोरा कहतौ हमरा किया पप्पा कहत तोरा कहतौ तोरा नहीं तऽ कोनो हमरा है नहीं देखै छ तीन तीन गो धिया पुता हमरा है रे आँय? देखिए ई बच्चा हेतै बुझली ना हाँ। अच्छा ठीक छै बाप हमरा कहतै ना हाँ। बाप हमरा कहतै ना हाँ। आ साल पूरा गाम में जे भोज करबै ना हाँ तऽ आइ तू अभी चटेला हम नहीं ये बा मुँह संभाल के बोला बच्चा हम जन्मा दै छियौ मुँह फुला दै छियै हम बजलियै तऽ सार के लागि गेलनि लागि ल चल गेलै। मौगी के बुढ़ारी जन्मा बच्चा देबो कर। बच्चा तोरा तखन से देखिए बच्चा बुढ़िया नहीं होय वाला है तोरा से जिंदगी में नहीं बच्चा होय वाला है आइ के सठिया बाद गेल। हमरा देखिए ने अबै कि हाँ। सार रास्ता काटि लिअ। लाठी हटावा हाँ, नहीं तऽ लाठी रास्ता अथी में गैंथ देब हम से। बुढ़ारी में घिढारी कहते चटरीबा मुड़ी मात्रा से ये की कहूँ उ नहीं आ घंटी बुढ़वा हाँ। से बूढ़ में तऽ बियाह केलकै पहिलुका बहु मरिए गेलै हाँ। आ तब जाके बूढ़ में बियाह केलकै ना से ओकरा बहु के बच्चा होनहारी छै आ ताहि खातिर हमर घरवाला देखियौ कहै छै आब तूहो फेर बच्चा जन्मा हमरा तऽ देखियौ तऽ हमर बच्चा सब छेटनगर भऽ गेलै तीन गो बच्चा पहिले से छेबे से करे। कहै छथिन ई जे कलुआ जे छै से कलुआ के बाप देखै छियै, कहै छै ओ बुढ़वा के देखाउँस जे की कहै छै, आब हमरा बच्चा जनमत। मैया के बुझलखिन? मैया। हमरा आँय? बच्चा होत ताहि लए घरमे मारि करै छै। बुढ़वा कहै छलै बाहर जायब, सेहो कहै छै हम बाहर नहि जायब, आब हम बच्चा जनमायब, से पहिले कहै। आब एना हमरा कहै छै, हमरा तऽ एहन देहमे आगि लागल यऽ, जतऽ भेटे घंटी बुढ़वा ठीक पकड़ि कऽ बढ़िआँ से ओकरा ठीक करे के छै। ठीक ई कोन पकड़ि कऽ बीमारी ठीक फैलेलकै ये? करथिन, से पहिले कहत। बुढ़ारी में बहु केलकै तऽ बुढ़ारी में बहु केलकै तऽ अपने ने बूढ़ सूढ़ छै, लेकिन कनिया तऽ जवान जोहान छै ने। एकटा गे माय गे तऽ माय। ताहि लऽ कऽ की कहै कनिया छै, ओते धियापुता भेलै हन, कनिया ओते बुझलखिन? सुन्दर, ओकर माय बाप केहन रहै जे बुढ़वा सब बियाह कऽ देलकै आ कतौ जे छै से मर्दवा के अछांग भऽ गेलै रहै जे माय नहि। बाप आन्हर छलै बुझलखिन, ताहि लऽ कऽ ओहन बियाह करा देलकै, नहि तऽ कतौ नीक लड़का गरीबे घर कऽ दैतै, कतौ नीक लड़का कऽ दैतै। फिर हमर मर्दवा कहैया गे से तू पहिले जमा कहत। तू जन्मा बच्चा। आब ओहि घंटिए बुढ़वा जत्ता पकड़ेतै बढ़िआँ से ओकरा हम दै छियै। हिनके कहै छनि काल्हि भने हमरो मर्दवा कहतै जे तहूँ जन्मो। कहबे करत। आइ हमरा कहलकै, काल्हि अहाँके गाँव घर कहत, के परसू। संस्कार हिनकरे है ई बुढ़वा, तब से उएह ने। पहिले कहत आ की मानि लिअ- करथिन। आ मानि लिअ केकरो जे छै से आँय? बेटा पुतोह घरमे छै, ओएह केकरो ने। बेटी जमाए घरमे छै, आँय? आ तब जे बुढ़वा तान धरतै जे बच्चा जन्मा, तऽ ई सर कुटुम्ब सब घिनेबे ने सुनतै केलकै। तऽ की कहतै जे देखियौ तऽ ओ पोता पोती की कहतै जे माने चाचा जनम लेलकै हन, आ से पहिले कहतै जे कहतै। दादी के बच्चा आँय? होइते छै। बच्चा होइते छै। नहि, ई बुढ़बे के भंगठी करै छै। सार तऽ जहिया भेट गेल हम टांग हाथ तोड़ि कऽ ओ ककरा टांग हाथ तोड़बह? मन तऽ हमरा कुछ करे है। ठीक छ? ए तोरा कथी भेलो रो? हैं? हमरा कथी भेलै? हाँ, की भेलो तोरा? हमरा बाबू के चिन्है छ? हमरा चिन्है छ पहिले? हाँ तऽ तोरा के नहि चिन्है छौ। आ हमरा हैं? बाबू के? तोरा तऽ दूरे से जे छै से लोक देखै छौ तऽ बुझि जाइ छै वएह करिया आबि रहल छै। ओ तऽ करिये से चिन्ह जाइ छ ने? हाँ तऽ और कथी, तऽ नामे जेहने रहबी आ जेहने नाम रहतौ तेहने ना। आ कथी कहलियै बाबू? हमरा बाबू के चिन्है छ? रे तोरा तऽ चिन्है छौ तऽ तोरा बाप के नहि चिन्हबौ? है तोरा बाप के के नहि चिन्है छौ रे? चिन्है छियौ बाप के। हाँ। हमरे सबके संगी हेतौ लगभग, बुझी ना कने मने के ऊपर नीचा हेतै। तऽ चिन्है छ न तऽ आइ के बाद नहि चिन्हिह, बुझलक? मरि गेलौ? हे मरि जेतै बुढ़वा नहीं तऽ। एक बात बताब। हाँ। हमरा शक होया कि तू ही हमरा बाबू के पट्टी पढ़लक हन। तू जे बुढ़ारी में बच्चा जन्मावे छ तऽ तोरा नहीं ह तऽ चलत। आँय, आ हमरा बाबू के के सिखा देलक हन कि तू जन्मा? अब बता बता, हमरा बच्चा होए वाला है से हमर बाबू आब कहे कि हम बच्चा जन्मायब। रे सारे ए लगे कि जते छौड़ा सब छलै गाम के जते सबके जे एक फेज गोल भऽ गेलौ हा। हमर बुझलियै फेज ना? गोल नहि, फेज तोहर गोल भऽ गेल हन, बुझलक? है तोहर बाप यदि बच्चा जन्माबै ला चाहै हाँ। छौ तऽ तू अपना बाप के कही ना, हैं? तू अपना बाबू माय के के कहै कही ना। छियै तऽ कहे कि घंटी भैया एना करे घंटी ओना भैया करे। तऽ घंटी भैया के तऽ नहि छलै एकोटा, तऽ घंटी भैया जन्मेलकै। हाँ तऽ इएह बात हमरा बाबू के नहि कहि सकै छह तू? क्या कहबै? हैं? किया नहि कहबह? मोन होकर मोन तोरा होकर। बाप के मोन हाँ। हैं? कि बुढ़ारी में हम जन्मबियै, हैं? मोन तोरे देखाव से एना देख भऽ रहल है, बौआ, बुझलक? सुन एकटा बात, ककरो मोन यदि कोनो चीजके भऽ जाय हाँ। तऽ मोन पर जे छै से पहरा नहि लगबही। हाँ, आ नहि तऽ महापाप लिखतौ, बुझली ना? महापाप लिख- हमरा तऽ खुशी अछि। हाँ हमरा ई ओकरा शौख आ मन रहे के चाही कि हमरा पोता होत पोती होत ओकरा खिलायब। हाँ। आ बताबऽ तऽ ई उम्र में कहे हम बच्चा, बाप रे हमरा तऽ की कहिया झगड़ा तऽ तेहन तेहन घर में होइए ना। तऽ हमरे कारण जे छै, तोरे कारण होइए, हैं? बुझलक? अपना माय से जो न लड़ना रे, माय से लड़ना। माय से लड़ गेल। हैं? ओकरा तऽ समझाबै हाँ। समझाबै दिमाग खराब भऽ गेल। आ जो ना माय बाप के अलग कऽ दै ना, भिन बकरा कऽ दै ना, अलग, माय बाप। हमरा कहैया मुड़ी मचरा के लाज शरम तऽ हेबे जा नहि जा करै जा ये झुलनी चाची, की भेल? कैला गुस्सा के भागल जाइ छी? छै। यौ हम एनी आउ, केला एनी आउ, एनी आउ। हम धूप केला लागल, जे छै से गोसा के भगबै? तऽ हम तऽ खोजि रहल छियै जे कतऽ छै घंटी बुढ़बा, बढ़िआँ से ओकरा घंटी टनटना देबै। की छोटा भेल? की पकड़ि केलक कऽ, बुढ़बा ठीक जी? पकड़ि कऽ ठीक करबै। ए यौ आब बुझियौ तऽ हमरा तऽ अहाँ जानै छी जे पहिले से हमरा 3 गो बाल बच्चा छै। हाँ। आँय? ई तऽ आ पता से जाकऽ कोन बेमारी उ घंटी बुढ़बा फैलेलकै हन, आब हमरो घरमे ओ बेमारी जे छै से उपलब्ध भऽ गेलै हन। की भेलै ओकरा? धिया पुता होय वाला यौ हाँ, पहिलुकी बहू ओकर मरि गेलै, बुढ़ारी में बियाह केलकै तब तकर बाद ओकरा बच्चा होय वाला छै। आब हमर घर वाला जे देख रहलकै कतौ चाह दोकान पर सुनलकै हन, से हमर से अयलै हन, अयलै हन आ राति से जे छै ने खाइ छै ने पियै छै आ देखै देखै हमरा मारै छै, कहै छै नहि जेना तोरा तू एगो बच्चा जन्मा, तऽ तू एगो केना अहाँ बच्चा जन्मा। जन्मेबै? अहाँ अहाँके तऽ केना ऑपरेशन भऽ गेल है ने? हम केना जन्मेबै? आब अहीं बुझियौ। ऑपरेशन भऽ गेल तऽ आब कतऽ से हमरा बच्चा? अहाँके ऑपरेशन घरवला भऽ पागल गेलै, भऽ हमर गेलै। बच्चो सब नमहर भऽ गेलै, हम केना बच्चा जन्मैयै? आ एगो बात पता है? की? बुढ़वा से थोड़ी बच्चा होय वाला है? आँय, हमरा बुझा कोनो डॉक्टर वैद्य से भेलै हन, दवाई सुइया सब कहलकै तें ओकरा बच्चा भेलै। तऽ यौ, बुढ़वा से बच्चा नहि जब होय वाला है। ओहन ओहन मौगी रहै तब ने जे छै से कतौ मर्दबा से अछंग भऽ गेलै जोरका उहे छोरा ने, सब। जे बुढ़वा आ से से बियाह बुढ़वा से केलकै। बियाह केलकै। हाँ, हमरो सब बुझाइए। खाली रहै तब ओकर माय आ सब। हाँ। लेकिन हम बुढ़वा के हम छोड़बै नहि, जतऽ भेटतै बढ़िया से ओकरा हम भंग बढ़िया से करब। हमरा भेटल छै तऽ हमरा मारे ला दौड़े छै लाठी गेल पकड़, हम रहियै लाठी पकड़ के मचोड़ि चाय देलियै। वाला दोकान पर चौक पर गेल रहियै खोजे ला, सब गाछ वृक्ष खोजने मिलै छै, खाली भेटतै ओकरा भंग ठीक करबै। भेटबे करतौ, ओनी कहाँ जाइ छी, ओनी से आयल छलियै तऽ ओनी ने जेबै। ओकरा छोड़बै नहि, जाउ। बाप रे बाप, ई बजर खसुआ टुटकी वाला कतऽ चलि गेलै से रिजर्व। कोन पाप चढ़ल जे कहली कि इमली लेने ई हमरा ला मारा माछ खाइए टुटकी वाला। तऽ अरे बाप रे, बाप रे, अरे बाप रे, ये मैं आ ये मैं ई आ रे बजन खसुआ कतऽ चलि गेलै। ये मैगी एहिमे हमर कोन दोख छै, हम किया कहबै? काका कतऽ जाइ छथिन? कतऽ जाइ छी? कनि हटिया चललहुँ हँ। हटिया? हँ, बाजार। बाजार कोन सामान लैके छै से? हमर कनिया जे छै ने, ओ आ कहलकै कि हाँ। माछ जे छै, छोटकी माछ, हाँ, मारा माछ आ इमली नेने अबै ला, ओकरा खाके पेटमे बच्चा छै ने, हाँ, जन्मासुत अच्छा। हुअ वाला छै। तऽ कहलियै कि नहि देबै आ बच्चा नेराह जे भऽ जेतै तब? एगो चीज कहत। हाँ। एक तऽ बुढ़ारी में घिढारी केलखिन से पहिले कहत। एकटा ओ बेटी वाला जे रहै, हिनकर कनिया जे छनि, ओकर बाप आन्हर रहै, बुझलखिन जे हिनका एहन बुढ़वा से बियाह करा देलकै, से कहत पहिले। आ दोसर भरि गाम जे बीमारी पटौलखिन हँ, सब बुढ़वा बुढ़िया कहै छै जे हम बच्चा जनमायब, तऽ ई जवान जहान लोक कतऽ जेतै से बुझि पहिले गेलियै। कहत ने। बुझि गेलियै। आँय? बुझि गेलियै, तोरो बुझि घर वाला गेलियै। कहते तऽ हम तोरो बच्चा घरवाला कहै जनमायब बच्चा तऽ और खुशी के बात ना, शरम नहि होइ छै और तऽ खुशी के करत बात ना। आँय? हाँ, खूब लटर पटर कर, बच्चा हेबे करता। लाज नहि होइ छै ने? है, लटर पटर कथी के करत, लाज हेतै? शरम कहाँ करे तऽ? कथी के लाज हेतै? लटर पटर करत, जुबान है? झीक लब, लटर पटर जुबान करत, घीच लेबै, नाम लेबै, है? बुढ़ौरा कहाँ करे बुढ़ौरा मुँह में कहीं दाँत करे नहि छनि, पेट में बच्चा आँख नहि साल छनि। हमरा कनिया के बच्चा भऽ रहल हमरा छै, कनिया के मेहनत भेल। केलहुँ ए, हम आ बाप रे, करेज एक फाटि रुपैआ रहल छै। डुबका मरि जाउ, सब कहै छै है? बाबा के धिया है? पुता हेतै। सुना, बाज दाइ छै, के धिया बाज पुता छै, हेतै, हम किया बाज बाज छै। रहब? हमरा जनमा भगवान ना, दूटा धिया पुता जनमा ना, देने है। जनमा ना हम तऽ बच्चा। जनमेने छी तऽ आब कथी जनमेब ने? शौख यऽ जनमाबै के जे आइ तऽ हमरा हमरा धमकी दै छै, हमरा तऽ आँय? नहि छलैया, हमरा तऽ हमरा तऽ नहि छलै छलै, हन, तऽ भगवान देलकै। भगवान आँय? देलकै, आ तोरा यार, तऽ भगवान पहिने से आइ के छौ, छप्पर आँय? फाड़ि कऽ देलकै घर वाला के तऽ मन करै छै तऽ घरवला 70 के 75, नहि, बुझलिही? बड़ बुझबा सतबा ना से झाड़ि हमरा देलक, देखिए तऽ हम रास्ता चलि काटि गेलहुँ, दिया मचरुआ बिलाइ कहाँ जकाँ, करतै? बुझली ने? लटका वाला बिलाइ जकाँ रास्ता के तोरा हाथ हमरा में बच्चा के जे देतौ। किछु भऽ गेलौ नहि, मौगी, मचरुआ भऽ के गेलौ करतौ, तकरा पेटे बाद में चलि जेतौ, देखियही। सरदुआ बुढ़वा के आँख। ई कोन बेमारी जे छै से कटीला बुढ़वा फेरा अये काकी। हाँ यौ बौआ। कतऽ जाइ छी कुदकल कुदकल ये? यौ कहलहुँ कि जे घंटी बुढ़वा के देखबो केलियै हन, ओने एलियै हन तऽ। जा, घंटी बुढ़वा तऽ अखने मिललै ने हमरा। कतऽ? एक लड़का झगड़ा भेल हन ओकरा से, बुझलियै? घंटी बुढ़वा की केलकै हन, बाबू के सिखा पढ़ा देलकै हन, आ हमर बाबू एहि उम्र में कहै कि हमहूँ बच्चा जनमायब, बताउ तऽ। दाइ के दाइ, वएह लीला तऽ हमरा घर में छै। अहाँके की भेल? हमरा तऽ देखियौ 3 गो बाल बच्चा छै, आँय, आ से हमर मर्दाबा कहै छै कि राति से पता नहि की भऽ गेलै, कोन वायरस ढुकि गेलै दिमाग में, से कहै छै कि जे मौगी तू एगो बच्चा जन्मा। आब कहू हम केना एहि उम्र में बच्चा इएह जन्मा? डर छलै कि आँय? कहीं सब गाम गाँव गाँव में नहि ई हो जाए, ई सब घर बूढ़ घर में में जाके जे छै से बियाह कऽ लेलकै हन, आ तब ई घरे घरे बुझियौ तऽ अगर जकरा बेटी पुतोह होतै तकरा तकरा घर में जे कहतै बच्चा जन्माबै लए, ओकर की रहतै इज्जत? वएह तऽ ये हमर हमर कनिया झगड़ा करे हमरा से अइयो कि बताउ बौआ, तऽ। तऽ अहाँके घंटी बुढ़वा भेटल आ अहाँके घर में एते एते कांड भेल तऽ ओकरा बढ़िआँ से ठीक कर के ए ठीक ओ कऽ तऽ दियौ। हमरे पर चढ़ि गेल, हम तैयो कहलियै हन ई ठीक नहि कऽ रहल छ, आ बात है हमरा बाबू से ओकरा जान पहचान है, बातचीत होइत रहे, इएह सिखेलकै हो। अहाँ नहि कुछ कहलियै नहि कहलियै, लेकिन टटीबा हमरा कतौ भेटतै हाँ। तऽ हम बढ़िआँ से ओकरा भंगठी करबै। बढ़िया से कि हमरो तरफ से डोज दऽ देबै। जा, अगना में कोई है नहीं, चाची के दर्द हो रहल है। ये चाची काका नहीं है? हम बैठ जाबे बौआ, आ जल्दी किछु करू। आ रुकू ना, रुकू ना, रुकू ना, दम धरू, दम धरू। कोई है नहीं अगना में, कनी कतऽ चलि गेलै बुढ़ा बुढ़ौरा से नहि जाए। आ जब एहन दिन समय छलै कनिया के तऽ नहि ने कतौ जेतै, एकरा छोड़ि के देखे तऽ होय वाला। बर्दाश्त करू, अरे बर्दाश्त बा करू, बर्दाश्त करू। हे हे हे, हट हट, हे तू की करै छै हमरा साथी हम करै की छै? करबै, हम रास्ता से जाइ छलै, देखलियै एकरा दर्द है छटपटाय, तऽ हम एलियै देख जे की भेलै नहि भेलै। हैं? देखै छै बुझा बच्चा होय वाला है। हम तऽ माछ आ खाता ई सब फेंके ने, एकटा कपड़ा लऽ के आबै। कपड़ा बच्चा हुआ वाला छै। हाँ, बच्चा जी बाप रे भेलै, बाप, कपड़ा लऽ के बच्चा हुआ वाला छै, बच्चा हुआ वाला छै। ए, दम धरू, दम दम धरू, बाप रे। दम धरू ना, बर्दाश्त करू। सुना ना। हाँ। तू ताबे गरम पानी कर। गरम पानी? हाँ, गरम पानी कर, एकरा पकड़ा। एकरा अरे बाप रे। धेने रहा, आओ, हम देखै छियै, एकरा धेने रह। हाँ। गरम पानी कर, बर्दाश्त करू, बर्दाश्त करू। दांत पर दांत पीसू नहीं, दांत पर दांत पीसने रहू। दम धेने रहू, दम धेने रहू। हाँ, भेलै बौआ? नहीं हो, होय वाला है, मुंह पर आबि गेल। रे ए बौआ, कनि जल्दी कर अभी ना, बड़ बड़ चिचियाइ छै रे। दर्द होते तऽ चिल्लेते नहि हो। अते दर्द करै छै? ना करै छै। बस बस, दियो, कुथू कुथू, छोड़ू नहीं, जोर लगाओ और जोर से। भाग ले, भाग ले। हाँ, भऽ गेलै। देखा। भेलै? भऽ गेला। आँय? काका। हाँ। बेटा भेला हो। बाप रे बाप, बेटा भेलै रे, बेटा भेलै। हाँ, ला। बेटा भेलै रे, बाप रे बाप, हमरा बेटा भेलै ना, हमरा बेटा भेलै ना, हमरा वंश बढ़लै ना, हमरा बेटा भेलै ना, ये बेटा भेलै ये। उठो, उठ उठ, उठ के बैठो। उठो, उठो। उठ के बैठो। उठो। लिया। बाप रे बाप। देखा ना हो, सेम टू सेम तोरे पर गेल है। हमरे बाप? हाँ, तोरे नहीं तो मुंह है, नाक है, देखे। हवा लग जेते, हवा लग जेते, अभी ना कर। बौआ रे, ओहि दिन बहुत किछु कहि देने छलियौ तोरा। तू जा ना, तू सब ने हमरा दुश्मन समझे छा, लेकिन हम दुश्मन नहीं छियै, बुझला ने? है, पैर पकड़े हमर छौ, पैर के बाबू, ला माफ पकड़े कऽ दे। ले ले, बच्चा के लिए। आइ तू नहीं रहती तऽ बच्चा के मुँहो नहीं देखतौ रह। दूध पिया दियो, दूध पिया दियो। बाप रे बाप। ठीक है काका, हम चलै छियै। रे सुन। सुन ना, तू पहिले उठ बैठ के लागल है। ओना केना- जल्दी संझे आदि गुड़ हरदी सब आनि दह ना, अछमानी सब बनेबा ना, खेतै ने। ओना केना चलि जेबै? इम्हर, इम्हर आ। की? ओना खाली हाथ केना जेबै? आँय? ले, राख राख। मिठाई खाइ ले? हाँ, ले, और ले, और ले। नहीं नहीं, भऽ गेल, भऽ गेल, भऽ राख। गेल। चला चला। आ सुन, गाममे जे छै ने बड़का भोज करबै। माछ भात के? माछ भात तऽ हेबे करतै, 2 दिन करबै। ये एक दिन बौआ। माछ भात के। आँय? कनि हमरा घर में दया। हाँ, आ एक दिन जे छै मिठाई तिठाई के, जे बढ़िया कारीगर रहतै ने तकरा बजा। अच्छा अच्छा, ठीक है। हाँ। ठीक है, चल। कनि हम एकरा अंदर दऽ आबै छै, बुझला? हाँ। एकरा छोड़। बाप रे, हे, हम तऽ बाप बनि गेलियै, हमर वंश बढ़ि गेलै, बाप बनि गेलियै। चलो चलो, भीतर चलो, भीतर।